वीडियो देखबाक लेल न्यू मैथिली हंगामा के सब्सक्राइब करू आ घंटी के बटन के जरूर दबाबू। चल हमर बाबू हमर सुगा गो ए जो न चल न देखी करे छै केना ए आना तोरी भला ए एते एते दरबार नहीं दे ना ए चल न देखै छै ने और सबके चले छै ना हले पता करू आना तोरी देख रुक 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 ठोकै छु रुक रुक ले या हले ना आरा थरी के रुसाल छै ई बाप रे बाप जेना केहन भूखायल रहे तोरा खातिर तऽ दया माया हमरा छेबे करे तऽ ओ लग कानैत रहै छी हले ए तोरा लगमे कतबो तब तू खेबी आ ओहिठिना ठोकलियो बोलेलियो तऽ नहि एली ने जेना केहन बड़का बाबू साहब भए गेलै रिसा गेली ले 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 ले, ले, ले। या नहि तऽ तोरे तोरे लए कऽ तऽ छियै हम तू तऽ हमर बाबू छी सुगा छी नुनू छी आहा हम तऽ जखनी तखनी आबै छियै दू चारि मुट्ठी पत्ता तोड़ि कऽ लबे करै छी हे देखी आ खेनाइ देखी आर तरीके बाबू हमर सुगा कऽ खा खा। तोरे लए कऽ तऽ छियै हम सौँसे बाध खेत छोड़ि देलियै आ तोरा लग एलियै देखै लए तू तऽ अनकर बाड़ीमे चलि जाइ छी चरै लए तऽ दिक्कत करै छै ने आँय बाप रे बाप बाबू हमर सुगा गो खूब कऽ खा दनदनाइत रहू एक दिन तोरा पहलवान बनेबो पहलवानी खेलै लए हमरा संगे खेलबी हँ तोहर माइयो रहै ने जाबऽ लगमे दिए नहि ताबऽ खाउ नहि तेना तऽ ओ भाषण एकटा सीख लेला यऽ ओहिठिना ठोकलियै तोरा बजलियौ तऽ अयबे नहि केली अखनी गुबुर गुबुर खाइ छै साँझमे तोरा जे छै भात दालि तरकारी चटनी सब देबो हेतै ने आँय आहा आब तऽ हमर बाबू खेबो करै छै चिन्हबो करै छै जाइ छियौ पानि लाबि देबो ई ताबऽ खो प्यास लागल हेतौ बुझली ने क क बाबू हमर कते भुखायल छलै हँ हँ ई नीक लागै छौ खाय लए हँ हमरा आरके कहाँ खाइ छियै ई चीज तोरा केना स्वादगर लागै छौ बिना नूनके हँ ले ले तोहर चीजे छौ खायवला जाइ छियै घरवाली कहबै एकर पत्ताके तरकारी बनबै लए तरकारी खेबही ने एकर आरो तोरी वलामे ले खा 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 गर्दनमे बान्हि दिअ डोल जोकाँ हेतौ खायल ले एतऽ नीचाँमे रहै लिखो हम जाइ छी जाइ छियै पानि तानि नहि ने अबू ले भरि दिना बौआलियै कतहु नहि एकोटा किछो भेलै। ओतऽ छै खसी कहाँ? हेबे अरे केकर खसी छियै रे? रे हँ गो पहिले देख ले जे एरिया पटियामे छौ कोइ कतहु। देखै छियै। आ ई खसीके जे छै से बाप रे बाप लैए जा पड़तै आइ तऽ मालामाल भए जेबही। नहि छौ कोइ गो। हैं? नहि देखै छियौ ककरो। छौ नहि छौ? नहि छौ। इएह खसी रे? हँ गो। बाप रे बाप रे कते किलो के हेतै नापबो एक बेर? नापी। आर तोरी बहिनी रो बड़ भारी छौ खसी रो। बड़ भारी छौ। खुटा उखा खुटा उखाड़ै छै। खुटा उखाड़ के लए जेबै। ले चल ले चल उठा के लियो। रो ई खसी आर तोरी बहिनी 15-20 हजार के खसी छै। 10,000 भेलै। पोसै लए अपनो के भीड़ पड़ल छै थोड़बे। चल चल तू देखैत रही गाड़ीमे कोइ एतौ तू देख ले। देखै छी नहि आबै छै चल लए कऽ। एतै तू हमरा हल्ला करियै एना चल। राजू लोकके जे देखियै ने कतौ एरिया पटियामे हँ तऽ जोरसँ कहियै बकच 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 तऽ लोक टोकतै। हँ तऽ फटसिना दाम छाप करिके बेच लेबै कम। हेतै। बात बुझलियै? हेतै। अच्छा हम कनि दोसरे बात सब कहै छियौ हेतै ने। हेतै कह। आइ उल्लू बना कऽ ककरो छै मुला बना कऽ जे छै से हँ। 5-10 हजार ठीक ठकैके छै। भूख प्यास तऽ लागि गेलै कोइ पानिओ नहि लए कऽ आयल कते हम आर पहिले आइते रह आब जाइ छी घरे दिशा। अरे हाँ अरे हाँ यही हाँ हाँ ई ई सार खसी खाली चरबेटा करतै। एक साल भए गेलै, न बाहलै न बियेलै, न एको एको पौआ दूध देलकै, आ से खसी सार चरै लए केना केना बकस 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 बकस। हँ, एना बकरा तकरा देखल लए जाइ छियै बहबै लए। खसी बहाबै छै, बकरी बहाबै। एक साल भए गेलै, अखन तक न एको एको बियान बियेलै आ न एको चूरू दूध खेलियै। एकरा राखि तऽ बुढ़बक आदमी रहै छै, खसी कहै छै बियाइ नहि यऽ। ई केहन आदमी छै कि थाहे नहि भेटैए। तू ही खा। खसीके मांस खाइ छै, बेचै छै, छालाके काम पड़ै छै।